गे कहाँ गेला गे गे मोगिया? आ की भेल यौ? आय। गे मे गे। देख नहि रहल छी की भेल ऐसे? आइयो। हाँ। ई बियाह वाला छै से पाग, ई बियाह वाला धोती कुर्ता। हाँ। हम पेन कहली ना ई छौरी के छियो। छे है छौरी ई। आँय? रे ई भेलै हमर नवकी घर वाली। नवकी घर वाली? हाँ। हम के छी अहाँ के यौ? अब जे है तोहर कोनो जरूरी नहीं हौ। एना किया बुझलही बोलै कि छी नहि? अहाँ यौ? एना किया बोलै? जखने परोड़ पाकि जाइ है तऽ ओकर भरुआ नहि होइ है। गे दाय दाय, माथा आर पागल आर भऽ गेलन अहाँके की? माथा हमरा नहि पागल है, माथा तोरा पागल हौ। तोरा में कते खर्चा केलिए से मालूम हो गे? 5 साल भऽ गेलो बियाह के, आँय? लेकिन कुछो नहि भेलौ आ तब लाख रुपया खर्चा करी तब जाके एकटा बेटी के पैदा देलक। आँय, आ ओकरा खत्म करे में हमरा 1.5 लाख रुपया सेहो खर्चा भऽ गेल। रे तू बजबै गे? बकरा, तऽ बेटी तऽ हमर सहारा छलै ने, तू ने छै से बेटी के मारि देला, तब अखन तू बोले छै कोन छौरी के उठा के ले। चुपचाप रह, तोरा सब चले बने वाला नहीं हो। देखी हमार नवकी कनिया के टोपीस वाली घघरी वाली, जल्दी ला पानी आ हमरा कनिया के गोर धू आ पैर छलकर। हम परिछन करबौ? हाँ। ऐं? आ छौरी के हम जे छै परिछन। तऽ के करतै परिछन? दोसर आदमी आके? हमरा से नहीं हेतौ जे हम परिछन करबो। जे ओछान पर तू सुतै छला आ ओकरा खाली कर, अब हमारी टोपीस वाली घर वाली सुतत। अरे बरम झट्टा, तऽ हम कतऽ जे छै सुतबै रे? तू रहिए दूरी पर, दूरी पर चटाई बिछा के रहिए। हे भगवान, एकर दिमाग लगे छै आब खराब भऽ गेलै हन। डार्लिंग। हाँ डार्लिंग। डार्लिंग। बाजू ना। इसको कहो जे चटाई बिछा के रहेगा दुहार पर आ तुम रहेगा अंदर में पंखा चला के सुतेगा। एना त हम हुआ नहीं देबै। आ चल के छोड़ी हमरा अंगना से, चल। आगे। चल चल। आगे। छोड़ी अपन हमरा बाप के छोड़ ले। चल, अरे। हमरा बाप के छोड़। तू आय, एना एना के के। हम नहीं रह देबो, नहीं रह देबो छोड़ी के। चल हमरा अंगना से। आय। कैसे रह दरवाजा देबी? में हाथ दो करा। अरे तो हम छोड़े घर वाली त ई छोड़ी कत से थोड़ा लाली? थोतना फुला दो। अब ये मेरा, अब ये मेरा पति है। तुम्हारा पति हाँ, है? मेरा पति है। हमरा इंग्लिश फारसी नहीं देखा। ये मेरा पत्नी है। हाँ। ये इसको मैं मुहारा अरे पर परम झट्टा, इंग्लिश फारसी तेरा मेरा वाला नहीं। हम मिथिलांचल के छियै, हम मिथिलांचल में रहबै। हम जे छै से छोड़ी के इंग्लिश वाली के नहीं रह देबो। चल इसका उती हेतै। ये कत्ता जाता है? मगिया। चल। तोहर से छौ त की हमर कोन छी भै छै? हमरो साइए छै। परम झट्टा, तू हमर से छी ने रे? हां? नहि। कत से उठा के लेली रे? तोर से नहि छियौ, हम एकर से छियै। देखी तो। बियाह के लेल छौ, एतै रहबो। बाप, जो ने छौरी हमरा घर से अरे जो ने। छौरी। ए, ई कत्ता जेतौ गे? एतै ऐ, कत्ता रहबो। जेतौ? एक बेर तू हमरा घरवाली के झीक झोक नहि कऽ सकै छी, नहीं तऽ तोरा हम सीधा गट्टा उखाड़ि देबो, सीधा गट्टा उखाड़ि देबो। हाँ। हाँ। अरे मुरी बचरा, तू हमरा गट्टा उखाड़ देबही? हाँ। हम कते साज वाज के समाज के सामने में तू हमरा बियाह के लिहन रे। आई कत से रोड पर से कत रास्ता चले छै। आ हमरा जे लऽ के एलैया तऽ समाज नहि देखलकै या? हाँ। जब बियाह केने ने रहियौ, गाछ जब पुरान भऽ जाय तऽ ओकरा काटि कऽ फेंक दै है, बुझलही कि नहि? हाँ। तें दुआरे तोरा कोनो काम नहि हुआ। हाँ। हम लोग आ रहे थे तो समाज कैसे देख रहा था हम लोग को? हाँ, कहाँ है घरवा के घर वाली? स्मार्ट है ना, छोड़ो ना। तू जे छाड़े डर दक्षिणा करे खल बड़ा बाप। हाँ, ये बड़ा कथी करे कर? ई मोगिया जखनी देखला कहीं टोपी घाघरी वाली के, तखनी से ई जरै है, मरै है। अरे बाजार खसुआ, हम जे छै से जरै छियै त तोरा ओकरा लग टोपिस घंगरी पर लभैली त तू टोपिस घंगरी हमरा पिन्हा दे त हम ने टोपिस घंगरी वाली हतियै रे। अरे महीना दही। ये हमरा स्मार्ट बहुत चाहिए, स्मार्ट बहुत चाहिए। तोरा सन के दान तारनी नहीं चाहिए की। देखी त तै फेर तू वाली छै। गे कौन झगड़ा कौन झगड़ा करै छी। गे कथी झगड़ा तू करै छै? छै से स्मार्ट वाली छौ, स्मार्ट कार्ड पर से मंगेली हन। हाँ। ई जे छै से हम छियै स्मार्ट, स्मार्ट। ए। भगत छी। गे छोड़ ना रे, गे हमरा बाप के घघरी फाड़ देत गे। गे छोड़ ना, हमरा बाप के घघरी फाड़ देत। रे गे फाड़। डार के हड्डी तोड़ देबो। गे छोड़ ना हड्डी गे। रहतै ने तोरा पटिया। चल चल भाग चल रे बजा खस, तू हमर हाथ किया पकड़ै छै रे? अरे बाप, तोरा आइ घरवाली के तोड़ देबो, पकड़ा तोड़। फाड़ देलक रे बाप। हमरा अरे पकड़ा फाड़ देलक गे। हाँ, कहीं तो फटले छलै और फाड़ देलक गई। और चीर देबो, फाड़ देबो। हम पंचायत में जेबो। हाँ। समझली? हाँ। त हम डरै छियै, तू जो ना गे, जहाँ मन होता। अरे तू पंचायत से नहीं तू फरियाद अभी या नहीं मानभी तो हम हाई कोर्ट चल जेबे। हाँ। तब से अपन हक जैसे से हम लऽ के रहबे। अच्छा जो हाँ, तू जो ना हाई कोर्ट जो, सुप्रीम कोर्ट जो, दिल्ली जो, मुंबई जो, जहाँ मन होता तहाँ जो। नहीं हम बहू के नहीं छोड़बो। की रौ ढोरवा? हाँ की सब सरकार। सुनै छियो रे? की सब सुन रहलियो ये? सही सुन रहली हन सरकार। एगो पत्नी रहे त आ दोसर शादी तू किया केलिहन रे? किया नहीं करबै? आँय, किया नहीं करबै हम? अहाँ नहीं केलहुँ तऽ हमहूँ नहीं करू? आँय, अहाँ खातिर हम आत्मा के जड़ लू? अरे मिथिला के परंपरा छै कि एगो पत्नी के शादी कऽ करके ओकर पालन पोषण, बाल बच्चा के पालन पोषण करबी, आर तू दोसरो शादी कऽ करके घर में दोसर के लबी तऽ तोहर पत्नी मानतौ? एहन बात नहीं होय है। हमरा खाए के मन करे या लेग पीस तऽ हम पाकल परोड़ खाउ। वएह रहतै होतौ, घर में यौ। गिरथाइन बका, फिर रहतै दाइ मजूरनी बनि। एहि समाज में धर्म पत्नी के तोरा माने पड़तौ, आ जे कऽ के एले हन ओकरा हम महत्व नहीं देबौ, समाज नहीं महत्व देतौ। ना ना, महत्व रहल बाते नहीं पंच छै। अहाँ सब भगवान छियै, बड नीक जे छै से अहाँ सब निर्णय रखबै। घरवा सोच, अखन तो समय दै छियो सोचे के लिए, तू सोच समझ करके तू बोल समाज के बीच में। सरकार अहाँ देख लियौ, ओहि कनिया के देख लियौ, ओहि कनिया के देख लियौ, ओकरा से ब्यूटीफुल लगै है कि नहीं? अरे रीति रिवाज के अनुकूल तू ओकरो से ना शादी के लीछा रे ढोरबा। हाँ, शादी तऽ हम केलियै, लेकिन हमर मन के मनोरथा पूरा नहीं भेल। हमरा चाही छल बेटा, लेकिन ई बेटी के जन्म देलक। भगवान, वो बेटी देख के जे हम जीतो रहे त ई सारा धुआ वो बेटी के पैसा द के हॉस्पिटल में मरवा देलक। ई कोन छौरी के उठा के लेलकै समाज? भगवान। रे ढोरबा, चुपचाप रह। ए ढोरबा। हाँ सरकार। समाज के बीच में छै। हाँ सरकार। समाज के बीच में छै, तू हो से बोल, तू कौन ककरा लो करके एला हन? समाज के बीच में तोरा दंडित कैल जेतो। आए तोरा समाज के बैठा, समाज इसको दंडित कीजिए, आ इसको जो फैसला हो इसको फैसला पर इसको आयो बड़ दंडित गलती कीजिए। तऽ कल के जो बच्चा के मरवा देलक हॉस्पिटल में। अरे लड़का लड़की में फर्क छै रो। सरकार अहाँ बात के नहीं बुझै छियै। रौ बैठ। बात के नहीं बुझै छियै। उ लड़की जे रहते है जिंदा तऽ हमरा कते रुपया खर्चा होइत विवाह शादी करे में? एहि धरती पर ओते रुपया हम कहाँ से लेतियै? एकर बाप देतै? रौ कूद सुनै ने छियै, सुनै छियै समाज केहन बोलै कूद ने छै? जादे कूद ने, आइ तोरा हम वनवास करवा देबो रे। 302 के मुजरी बनबे, लड़का लड़की में फर्क है रे रे, लड़का लड़की में फर्क है रे। रे ढोलबा, तोरा हमरा गुस्सा चढ़ावे छै रे? एते पंचायत के लिए एते गुस्सा हमरा नहीं चढ़ल जेते आइ चढ़लो हन। लड़का लड़की में फर्क होइ छै रो। केना ने छै अंतर मुखिया जी, केना ने अंतर छै? बेटा रहितै तऽ दहेज लैतै, आ बेटी रहितै दहेज दिए पड़तै। ताहि दुआरे हमरा बेटी वाला आदमी नहि चाही। रे ढोरबा रे, बेटी आइ काल्हि के डेट में I S, I P S, I agriculture में पढ़ करके बड़का महान बने है के देखै छी, S P, collector, commissioner, D I G, I G बने है रे, आ तू बेटी के तू कमजोर बुझि गेली, आत्महत्या करवा देले बेटी के। तोरा हम बेदरग रे, तोरा हम एहि समाज के बीच में रहे नहीं दितियौ, लेकिन समाज के हम पूछ करके कुछो सजा तोरा देबो। बेटी बेटी होइ है रे, बेटी से बढ़ करके बेटा नहीं होइ है। बेटी भेलो तो बेटी के तू बेटी समझता है तू बैठ। मुखिया जी, बात अहाँ फालतू बाजि रहली हन। हमरा लेग पीस खाए के मन है तऽ हम खायब, हमरा पाकड़ परोड़ नहीं चाही। पहिला पत्नी से तू बियाह केलही, आँय, बेटी भेलो तो तू एकरा छोड़ि देली, फेर दोसर बियाह कऽ के तू एकरा लेलही। हाँ। आ एकरो जे फेर बेटी भऽ जेतौ, फेर की करबी? एकरो तू छोड़ि देबही? ई तऽ बात तू ठीके कहला रे। बेटा ला ने तू बियाह केलही रे? हाँ हाँ, बेटा ला। फेर जे एकरो बेटी भऽ जेतौ तब तू की करबी? आब बता तू। आइ एक रौ नंबर बा, बात मंगला हा बजलियै। ई तऽ सोचे वाला आब गप है। आब आब ढोरबा तू सोच, बहुत दूर के समाज बात कलखुन हम तोरा कि आइ एगो पत्नी के छोड़ के दोसर के तू बियाह के लिहन बेटा दुआरे, आ ओकरो अगर बेटी भऽ गेलो तऽ अखन तू ढोरबा की करबी? तेसर बियाह करबी? ई ढोरबा से तऽ अहाँ पूछ लेलियै। जी, जी। अभी लड़की से पूछियौ जे केना कऽ के एकरा ले अलै। काजी, क्या नाम है? ललिया। कहाँ घर है? दिल्ली। दिल्ली। तो इस लड़का से कैसे संपर्क हुआ? ये दिल्ली में मिला था हमको। अच्छा, तो दिल्ली में टच हुआ तो फिर ये लड़का कैसे तुमसे मैरिज किया? ये बोला हमको कि हम मतलब कि मेरी शादी नहीं हुई है अभी, हम बहुत अच्छे खानदान से, बहुत बहुत अच्छे परिवार से हैं, मेरा गाड़ी घोड़ा बंगला ये वो सब चीज़ है, तुम हमसे शादी करो। तो तो यहाँ यहाँ क्या देख रही है तुम? यहाँ तो हम जो देख रहे हैं वो आप भी शायद देख रहे हैं। जहाँ से आई हो तुम वहीं चली जाओ ढोरबा। ये से किया यहाँ कहि रहल छियै मुखिया जी? आँय, लेग पीस समाज का फैसला। जाओ लड़की यहाँ से। ढोरवा हाँ मैं जा रही हूँ। हाँ जो ना। हमको रोको ना। नहीं केना हम रखबै, पंच फैसला कऽ देलकै, दिल्ली आएगा ना तो तोरा से हम भेंट कऽ लेगा। जा ठीक है। रोड पर टेम्पू धो ली है।